हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, हमरा सासुर में। आह, रौ तऽ गुह जकाँ महकि रहल छै। रुक, सरवा मुंह पर हेक देलक। आय हम तोड़िए रे मेरे पकड़ के। तार देख के नहीं हेगो छौ। चल, आइ दिन से याद रखिए, एना क्यों हगे नहीं छे पप्पा पप्पा। चल चल रे, पेंट ऊपर कर। मम्मी मार दे, लेटिंग लाग जेते। लेटिंग लागि जेतै सरा मुंह पर हेक देलै था। सुन, हम अबै छियो मुंह हाथ धोइ कऽ, बैसो तऽ जाके ताबत तक। कतऽ? एतऽ। पप्पा। की रो ढकबा ना सुग्गर जिना किया चथेर के पड़ल छी? देखे में लिख सन, बात बाजा बिख सन, हवा खाइ छी। ढकबा चुप। मुँह हाथ धोइ लेलहुँ, जानवर जकाँ हगै छै। रे बेलगोबन, आइ केम्हर जबी घुमै ल? मारा, लोक सुनि जेतै। मारा, आइ जेबै बचवा के बेटी पटबै ला। हमरो फंसा देबे। ठीक छै, चल देखै छी, चल। शरमाइ केना या कुकुर जकाँ। चल, हगल तगल ठीक से कर। एना हगै छी लोक सबके ऊपर तऽ हम छलियै छोड़ि देलहुँ, दोसर तऽ पीट दैतू। बेलगोबन, अहाँके पता छै छौरी केना फसेबै? हमरा बुझले नहि छै केना पटेबै। गाय बुच्ची, एगो बात पुछिया? की? तोरा किछु नहि बुझल रहै छौ तऽ केना पता करै छिही? ए मुर्खा, तहन बाप जहन स्कूल भेज छलै तऽ बकरी चढ़ाबै छली। कही ना, पैर पकड़ै छियौ। गूगल दादा से पूछ ले, सब किछु बता देतौ। डूडल, बचबा के लड़की के केना फसेबै? और ई बात हमर बाबू के नहीं पता चलबाक चाही। रे डोकबा, मुँह में काजर और क्रीम लगा आ ढोरही में तेल लगेबही तऽ बेटी ओकर पटि जेतौ। आरौ सार, घोड़ा के घास नहीं मिलैया, गदहा खाइया चमन परास। हमरा एहन हमसम के छौड़िए नहीं पटले, ई चलला हा छौड़ी पटबै ल। अरे मैं तोरा बाप बुते आइ तक एगो मौगी नहीं पटलो, तू चलला छौड़ी पटबै ल। कैरियर खराब करे के चक्कर में लागल।